करिए सब काम पड़ल छै एको रत्ती बच्चा रहबे नहि करै छै आ जब आबै छथिन तऽ हमरे डाँटैत रहै छथिन जे अहाँ टाइमसँ खाना नहि बनबै छी नहि नाश्ता बना कऽ दै छी की करिए सुनले हँ की कहै छियै अखन तक जे अहाँ बैठले छियै खाना कखन बनेबै अहाँ तऽ हमरे पर अहाँ बोलैत रहू लेकिन अहाँके दुलार की जे बहिन या दल की तऽ भरि दिना दियौ अंगने अंगने घुमै लए ओ तऽ अखन बच्चा छै साल दू साल ओकर बियाह हेतै अपन ओ अपना घर जेतै अखने से ओकरा एते परेशान करबै और अहाँ तऽ रहै छै कम से कम खानो तानो बना के रखू हम जाइ छी चौक हाँ पर। बच्चा छै आ बड नीक करै छै ने हाफ पेंट पेन के दै छै एक रत्ती एगो पेंट दऽ दै छै एगो टी शर्ट दऽ दै छै आ लऽ कऽ ओ पेन के भरि गाँव भेल बुलैया ओकरा समझा देबै सुनू ने हम जाइ छी चौक पर बुझलियै हाँ। हमरा काम अछि हम कऽ के नाश्ता बना के राखब ठीक छै जाओ ठीक छै आम जल्दी हम बना के जल्दी राखब। बना के रखब फोन करब बनि जायत तऽ ठीक छै हम छोकले बनाबै छी अहूँके लिए अहाँके खिया देब हम की करू कतऽ चलि गेलै से नहि जानि आँय आब बच्चाके हम रखिए कि खाना बनैए कि हम नाश्ता बना कऽ दियै हम कथी कथी करियै ये कतऽ छियै लाली बौआ ये देखियौ तऽ जाकऽ हुनका अङ्गनामे छै चाची अङ्गनामे ये लाली बौआ लाली बौआ हाँ भौजी हाँ एतबी तऽ काम रहत भरि दिना जे छै से अंगने अंगने बैठल रहू जेना बूढ़ पुरानिया नहि बैठल बोलै छै तेना अहाँके पता यऽ जे ने बच्चा के हम रखिए कि घर के काम काज करिए आँय? दूल्हा बहाल देलिए दूरा अहाँके कोन बहार ला दूरा तऽ माय बाहरे दै छथिन लेकिन एक राति नहली हाँ बाबू हमर हे जा जाओ खुआ लगा अकला की करिए हाँ नहीं रहै छै चुप जाओ ओने जाके खेलाओ गो आ चुप कऽ के रखू आ हम सब काम आर कऽ के आ भाय कहि के अगर हम नाश्ता बना के रखै ला तऽ हम बना के रखै छी कोने तऽ रहै छै आ सुनू ने जब तक बच्चा सुति नहि रहतै भूलबैत भूलबैत सुति रहतै तब लऽ के आयब ओना नहि लऽ के अयबै नहि तऽ चल अरे थोड़ा हगले मुतले हमर दिन पाँच पर तो भदैया ओल ले खाली ये अखनी हमर बेटा हगबे केलकै हन आ तुरंत अहाँके देह पर हगे दैया खाली बत्ता खेलो बत्ता खेलो बच्चा नहि खेलै छी भोल टोला लेके बउआ गेली अखा तक नहीं टूटलैया थूते ने तहने घोल जबै मौगिया हम भौदाई कहलकै कि जब तक थूतते ने तब तक लेके नहीं आवेला हाँ भौदी एकरा पलंग पर थूता के दूध पियाबै छलिया ती थूत रहै छलिया हमहूँ एकरा दूध पिया दै छियै थूता दै छी लुक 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 ले बाबू झोंता नोती के पटक देबो लुक लुक ना हाँ लुक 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 ले लुक हम दूध पियाबै छियो हाँ ले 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 दे भाई दी हाँ ले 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 दूध पी जल्दी माताली के दूध पिए के ले हम ये जाय के जाय आँय जा ई की करियै ये देखी तऽ पागल भऽ गेलियै हन देखियौ तऽ ई बच्चा के दूध पीबै छलै चलू तऽ पहिले अंगना अंगना चलू ई साफ का ढल्ली जे छै से ढल्ली जे अहाँके कहलहुँ जे बच्चा के ओने भुला के आबू गा कि कहलहुँ जे कोनटा में बैठ के दूध पीबै लए हे भगवान ई तऽ हम एलियै छाउर फेकै लए तें ने देखलियै थूतैत नहीं छलै अब तै लेल अहाँ कहने छलियै कि जब तक थूतै नहीं तब तक लऽ के दियावेला तऽ हम एक दिन आके देख ले लही कि अहाँ सब दिन बिछौना पर एकरा थूता के दूध पियाबै छलियै तऽ थूतै छलै तऽ हम कहलियै तऽ हम तऽ माय छलियै तब हम हाथी छलियै बाप रे बाप लोग सुनते तऽ नामे बियाहो नहि हेतै एकर भाय तऽ बुझबे नहि चल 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 पहिले चल हां ओना है तऽ जे छै से ननद के लेल भौजाई बदला मे रहै छलै ये थोछि अल्लाह शरम नहि होइ छौ जे तू एहि बच्चा के दूध पियै छलै तें नहि हमर बच्चा लाइ लाइ करै छलै एना परसुओ खिना तेना हमरा बच्चा के गोरगटिया केलक जे एतऽ एलहुँ चुप करैत रहलियै तऽ नहि रहलै जे लाज शरम नहि होइ छौ लाज शरम नहि होइ छौ थूतैत नहीं छलियै तऽ दूध पिया के थूतैत नहि छलै। थूतबै छलियै जे दो छी बिहार में शादी भेल एकरा दूध कतौ से तऽ दूध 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 पीबी, दूध पीबी। एलियै। आ याद छै माता माता बाप रे क्या बात है भौजी के लौरी बौआ कुछ नहीं भेलै कि हमरा बच्चा के जाओ दूरा पर लऽ के नहीं भुलाबऽ तऽ लऽ के जाओ तऽ कनी जाओ तऽ के रहौ दीदी? आइ हम एकरा देखै छियै की तो निकाल दुखाइए दो ना जाओ जाओ बौआ हम अहाँके बतायब झगड़ा नहीं करब नहीं करबै अहाँ तऽ हमर देवर छी ने हम बतायब जाओ आइ मर्दाबा आबै छै आइ उएह रहतै घरमे कि हमही रहबै आइ टन्ना मचा करबै रे गे छोड़िया आइ हमरा बच्चा के दूध पिएला रोड पर आई चल कथी के हल्ला कर छी नाश्ता लो कथी ला हल्ला कर छी क्या कोनी हाँ अहाँके हम छौकले बना के रखलहुँ ना ढिपले अहाँके खिया देब समझलियै ना क्या बजै छी अहाँ से कहू हम सहिए बाजि रहल छी अहाँके बहिन जब बच्चा के जब कहलियै जे जाओ कनी भुला देला तऽ केहन किरदानी कैलक हन तऽ कहम तऽ अहाँके एकदम दिमाग खराब हो जायत की भेलै किया ई कहने मारलियै की मारबै नहि तकरा पूजा कर पूजा कर छोड़ि दो ना तऽ मिले मारै छै एखन हम इएह काम जे कहै वाला बात नहि छै अहाँ बहिन के बियाह कऽ दियौ अच्छा ठीक छै तऽ आब एखन तुरते भऽ जेतै कि आब देखै छियै लड़का उड़का घर वर देखै छियै कतौ तकर बाद होइ छै तऽ कऽ देबै घर वर होइ छै बच्चा के कहलियै जे दाइ कनी जाउ दूरा पर खेलाउ गा तऽ भैया कहलखिन नाश्ता बना ले महल के काम गल के कर लै छै छाप उठा के गेलियै हन बाड़ी में फेकै लए तऽ ओहि बच्चा के लऽ कऽ जे छै से दूध पीबै छलै तू कथी अनसन बजै छै हम अनसन बजै बजै वला बात छै छियै इएह ने हम कहलहुँ ओहिना तऽ जे छै से ननद के भौजाइ नंगटी ने बदमाश हेबे करै छै अहाँ तऽ बहिन के सपोर्टर लेबै चुप हमर तऽ रहू नहि ना लेबै कते बजै छियै हम सब जे कहियो बहिन के रोड पर जाके छोड़े मुसा के सबके दूध पिया के है पागल के पागल हम सब। हाँ, चलू। बड़ अनसन यो अनसन बजै छै तू बुझै छै ना ज्ञान नहि छै बच्चा छै छै से कारण के छै से हमरा मारै छियै हमरे अहाँ बस्ती में नहीं विश्वास होइए तऽ जो काज कर के जाइ छी हमर बच्चा कानैए जा जो बात ने सो बात अंगना में हरदम ई सब करैत रहिए हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ हो चैनल के बिना सब्सक्राइब केने ठीके कहै छथिन अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू और हाँ कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।